नमस्कार दर्शक दिन प्रणाम। अपने सबके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से एकटा पुनः आजुक दिन नव विषय के संग में उपस्थित छी। ऐतिहासिक मंदिर जकरा शिव मंदिर कहै छै, दशरथ तलाव के प्रांगण में छै। प्रांगण दशरथ तालाब के प्रांगण में छै और खास कर कऽ ओहि मंदिर के भीतर हम प्रवेश करऽ चाहब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। तकरा बाद अपने सबके ध्यान आकर्षण करब आ दृश्य देखायब जे ओहिठाम फूल माला इत्यादि बेचऽवला लोकसब, तहिना श्रद्धालु भक्तजन छै। हम सीधा आब गेटमे पैसा चाहब आ ओहिठामसँ अपने सबके दृश्य देखायब हमसब। तऽ आब हमसब सीधा चलब मन्दिरके। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से अपने सबके मंदिर के दृश्य देखेलहुँ हँ आ वास्तव में भक्तजन सेहो छलैए। भक्तजनसँ सेहो हम बातचीत कराबऽ चाहब। बाबा, अपने के नाम? जय श्री राम। जी। मोहन कुमार साह। जी, खास कऽ कऽ ई मंदिर में अपने कथी करायल छलियै दर्शन? अभी सोमवारी के जल चढ़बे आयल छली बाबा भोलेनाथ के। जी, जल चढ़बायल छी। कते खुशी छी ई सोमवारी के जे स्थानीय ई मंदिर छै भोलेनाथ के, वार्ड नंबर 8 स्थित, जकरा दशरथ नगर दशरथ टोल कहै छै, ओहिमे आइए भोला बाबा के मंदिर छै। कते खुशी छी अपने? खुशी ई तऽ बहुत उत्सव के दिन छै आ ई मात्र सोमवारी के नहीं, प्रत्येक दिन कहिए भोला बाबा के जल चढ़बे के चाही। और ई विशेष ई तेसर सोमवारी सेहो छै और ई सबके महादेव कल्याण करै छथिन और सब कोई के जल चढ़ा के पूजा पाठ कऽ के अपना अपना नजदीक के मंदिर में भी सबके जायके चाही। जी, एकटा चाची के देख रहल छी एहिठाम हम। चाची, कतऽ से आयल छी अहाँ? एहिठाम बगलेमे घर छै। बगले में घर छै। भोलेनाथ के दर्शन करऽ ला एलियै ये? जी। कते दिन से जल ढारी छै अहाँ सब भैया? भैया, सब दिन से ढारै छियै। सब दिन से महादेवके ढारै तऽ सब दिन से जल ढारै। आइ सोमवारीमे तऽ बेसी। सोमवारी छै तहन बेसी उत्साह छै, भीड़ भाड़ रहै छै? हँ, भीड़ रहै छै। भीड़ रहै छै। भीड़ रहै। चलू आदरणीय दर्शक दिन, हम देख रहल छी, अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे फूल माला बेच रहल छथिन, जकरा हमसब मालिन कहै छियै। तहिना हमरा सबके बीचमे देख रहल छी जे जल भरऽके लेल लोकसब पोखरि छै, ओहि पोखरिमे सेहो जल भरऽके लेल लोकसब जा रहल छथि। मन्दिरके भीतर जे देख रहल छी सेहो हम बहुत रास भीड़ लागल छै। लोक दर्शन करऽके लेल अबै छथिन, जाइ छथिन। खास कऽ कऽ ई भोलेनाथके मंदिर छै हमरा लोकनि ई जनकपुर 8 स्थित, जकरा दशरथ तालाब पोखरि कहै छै, ओहि पोखरिके किनार लग ई मंदिर छै जकरा भोलेनाथके मंदिर। एहिठाम नित्य दिन खास कऽ कऽ पूजा आजा होइ छै, नित्य दिन पूजा पाठ होइ छै, मुदा सोमवारीके एकटा अलग महत्व होइ छै, अलग दिन होइ छै। ओहि हिसाबसँ अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब आदरणीय दर्शक लोकनि जे ई चीज एकटा कतहु ने कतहु ऐतिहासिक जगह छै। हम देख रहल छी एहिठाम एकटा मालिन छथि, हुनकोसँ बातचीत करब जे कतेक खुशी। अपने सबके जानकारी के नेने छलियै जे एकटा मालिनसँ हमसब बातचीत करब। देख रहल छी हिनकर फूल माला बेलपत्र इत्यादि चीज एहिठाम राखल छै। इनकासँ बातचीत हम करब जे कते दिनसँ एहिठाम ई फूल माला बेचै छथिन अथवा फूल माला बेच कऽ ई कते एहि मन्दिरसँ प्रसन्न छथिन, आ सब विषय पर इनकासँ हम बातचीत करब। नमस्कार और स्वागत है अपने के। कथी नाम भेल अपने के जी? सुनीता देवी। पुनीता देवी। सुनीता, सुनीता। सुनीता, सुनीता जी कथी करै छी एहिठाम? फूल माला बेचै छी। फूल माला बेचै छी। कते दिनसँ बेचै छी? एहि सोमसँ। एहि सोमसँ बेचै? अगिलके सोमसँ बेचै छी। अगिलके सोमसँ बेचै छी। कते भीड़ भाड़ रहै? ठीके रहै भीड़ भाड़। हँ, एकदम फूल माला बेच के संतुष्ट छियै? हाँ, संतुष्ट छी। भोलेनाथ के दया से? दया से, भोलेनाथ के दया से। चलू, एक बेर कहियौ तऽ जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। हाँ, अपने सबके जानकारी करेने छलहुँ जे ई भोलेनाथके मन्दिरमे छी, तऽ एहि भोलेनाथके मन्दिरमे जे छी ओहि पुजारीसँ हम बातचीत करब जे पूजा पाठ करै छथिन नित्य दिन, हुनकर नाम की छनि। बाबा, जय जय भोलेनाथ। बोलिए शंकर भगवान की जय। हो, जय हो। की अपन शुभ नाम की भेलै बाबा? और हमर नाम जी। हम बहुत दिनसँ एहिठाम छियै मन्दिरेमे। जी। लगभग करीब हमरा 22 वर्ष भऽ गेलै मन्दिरमे। एक पुजारी छी अपने? पुजारी छियै। बाबा, ई पूजा जे अपने करै छियै एकटा मन्दिरमे, एहिसँ अपनेके पूजा पाठमे कसे पूजा पाठमे कतऽ कतऽसँ सहयोग अबै है कि स्थानीय के सहयोग मात्रे रहै? हम ककरोसँ नहि सहयोग माँगै छियै। जी। आओर जकरा सहयोग देबऽके होइ छै से ओ अपन दै छै, नहि दै छै ओकर हमरा पता नहि है। जी। बुझलियै ने? लेकिन पूजा पाठ भोलेनाथ के नित्य दिन होइ छै? नित्य दिन होइ छै, साँझ आओर सबेर दुनू का टाइम होइ छै। जी। आब अखन सोमवारी चलि रहल छै। सोमवारी चले, भीड़ भाड़ सेहो बढ़िए रहै। आ ई सोमवारी जे चलैत रहै तऽ एहिसँ अपने ई भोलेनाथके जे पूजा आजा करै छियै, कतेक संतुष्ट रहै छी अपने? बहुत अतिशय संतुष्ट छियै, एहि लेल जे शंकरके पूजा करै छियै। जी। आओर शंकर दानी छथिन। जी। सबके सब किछु परिपूर्ण करै छथिन। जी। तैँ हेतु हमरो वएह पूरा करै छथिन। जी। हम नहि ककरोसँ माँगै छियै। जी। नहि हमरा ककरो कहै छियै जे हमरा फल्लाँ चीज दिअ, से ताहिसँ हमरा मतलब नहि यऽ। जी, लेकिन अपने के सब किछु भोलेनाथ पूरा कऽ दै छथिन एहिठाम पूजा आजा के लेल, सब किछु के लेल अपने के पूरा भऽ जाइए? पूरा बताइए। हाँ, चलू, हमरा सबके सेहो एकटा जानकारी भेटल आदरणीय दर्शक लोकनि जे इहो एकटा निजी लोक बनेने छथिन बाबा, से हमरा सबके जानकारी देलक हँ मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। आदरणीय दर्शक दिन, एक बेर जय भोलेनाथ कहैत आ अपने सबके एगो चीज ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे ऐतिहासिक चीज सब कतहु ने कतहु छुपल छै, ओकरा हमसब दर्शाबऽके देखाबऽके प्रयास कऽ रहल छी। आइके अङ्कमे एतबे। पुनः कोनो मठ मन्दिर, कोनो नव विषय लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। जय श्री राम, जय भोलेनाथ।